खेतै मछली रोटी भात। हो घरे आबै छै पहुनमा खेतै मछली रोटी भात। पहुनमा आइ छुट्टी पर छथिन, ताहि दुआरे कहलखिन हँ कि ये सरोजनी जी हम आ रहल छी, की की बनेबै? तऽ हम उठलियै माछ लेने हँ, अपने पोखरिमे ओहि कतर मरायल छलै हन तऽ लऽ एलियै खरीद कऽ लऽ एलियै गऽ। वएह कहलियै बना दै छी मरा माछ भात आ रोटी। पहुनाके वैसे भी मीट मछली ईसान बिसान बड़ा पसंद, तऽ इएह खुआ देबै। आओर ओना तऽ नन्दोसी जे आबैत रहै है तऽ बड़ा नीक लगैत रहै है। ओना तऽ अपन सैया जी तऽ यऽ ने जे कि हुनका साथे बोलू बतियाउ हँसू बैठू, हँ यऽ ने, तब तक नन्दोसी जी से हँसी मजाक अपन करब। बहुत दिन के बाद ससुरारी जाइ छी, बहुत दिन के बाद ससुरारी जाइ छी। आज भर छुट्टिए नहि मिलै छलै, आइ केना तो छुट्टी लऽ के आ जा रहल छी ससुरारी। रातिमे ओतहि रहबै हम। आ सरोजनी कहने छलै मछली हम बनेने छी, आउ ने तऽ आउ, तब एहिके मजा भऽ जेतै। सरोजनियो जेना हाँ हाँ ई कऽ लेबै, आब रहबो करब अपन। खाना पीना खा लेलियै हन, आब एगो सिगरेट पीबै आ सोझे आराम करबै। साला के जब तक सिगरेट मैं नहीं पीता हूँ। ए! के छियै यौ? हम के छियै? अरे ये मार केने हनेने आयल जा रहल छियै? ई हमर ससुरारि छै ने। ससुरारि छै? अरे तोर बहिन, तऽ ये मार कतऽ जा रहल छै? आगे रास्ता बंद छै, एतै तक रास्ता छै। इएह तऽ नहि रास्ता छै यौ। अरे तोर के, यानी कि एहि रास्ता से पहिले आबि चुकल है की? आँय, के भेलियै यौ अहाँ? के भेलियै? अहाँके नहि पहचानल। लाल दाई के ने हम घर वाला भेलियै हन। अरे तोरी के, लाल दाई फुआ, ओ फूफा, गोर लगता है, गोर लगता है, गोर लगता है, गोर लगता है। ई जेबी में कथी ले हाथ डाल देते बैग में? चोरी वाला धंधा सीखते हैं? नहीं, चोरी वाला कहाँ धंधा हैं? सीखते हैं? आय, अरे गोर लगे है फूफा, और सब बढ़िया है? हाँ, ए, दगा, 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 दगा। ई सिगरेट क्या पीते हैं? अरे क्या बताए हैं? फूफा, खाना पीना खेला के बाद जब तक सिगरेट नहीं पीते हैं ना, हाँ, ये खराबी तब तक करेगा, मुड्डे में फ्रेश होता है। बच्चे हैं ना भी, पीने वाला कैद नहीं ना है, जवान होता है तब पीता है। हाँ तो जवान हो गए हैं ना। दूध के दांत तो टूटबे नहीं किया है आ तब कहते हम जवान हो गए हैं। अरे जवान होंगे नहीं तो अब क्या होंगे? अब जब जब से सिगरेट के गांजा भांग ये सब नशा अब ये करने तुरी के लगे दखा तब के तो- दखा, हम चलते हैं, बाय बाय। अरे अरे रुकिए ना, कहाँ जाते हैं? देख- पूरा बात तो नहीं हुआ। देख सब छोड़ के बात करिए। ए, कहे हाँ क्या? बड़ा कोट पैंट सब पहने हैं तो क्या कोट काम पैंट- करते हैं? लिप्सी के ने मैनेजर है। लेप्सी के मैनेजर हैं? हाँ। ये लेप्सी कौन कंपनी हुआ हो? पेप्सी नहीं पीते हैं? हाँ। इसको भाई हुआ ने। ओ पेप्सी कंपनी का भाई हुआ लेप्सी कंपनी। हाँ। अच्छा अच्छा अच्छा, तो उसका मैनेजर है आप? हाँ मैनेजर है। तो मैं रुपया कमाते हूँ। रुपया नहीं कमाएंगे नम रुपया, 40,000 तनख्वाह है। ए दका दका। ओ, 40,000। अनाइते मोबाइल रखे हैं, 40,000 का मोबाइल रखे हैं। 40,000 का मोबाइल? हाँ। कहाँ है? आपको क्या बुझा है? दिखाइए तो। हम दिखा देते हैं ना। देख चोरी वाला मत में पैसा सब है बहुत। कौन कंपनी मोबाइल है? देखिए। अरे वाह, सही बात, एकदम टाटन मोबाइल सब है रे। हैं? देखिए है ना। हाँ बढ़िया मोबाइल खरीदे हैं तो यार। कैसे ना बढ़िया खरीदेंगे, आहा। मैनेजर है ना, तो कैसे हम चुटपुटिया मोबाइल सब रखेंगे। इसमें तो कैमरा बहुत झकास होगा ना, एकदम साफ ये तो देता है। 40,000 का है ना। हाँ। ओ देखिए ये मोबाइल छोड़ के बात करिए आप। ओ छोड़ के बात कर। हाँ हम जा रहे हैं। अब बैग में क्या सब? हे! बैग में क्या है नहीं है, सब कोनो मतलब नहीं है। तोरी बहिनी ई बहुत मलगर पार्टी छे, एकरा पाछा लगबाक चाही। ये ये सरोजनी आबि गेल? ए, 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 दैया गे दैया, ए। ब्यूटीफुल लागै छी अहाँ। ये ए, ए। जल से लकड़ा कहि गेल। बड़ी तैयार भेल छी। बड़ा देर लागि गेल आबैमे। टेम्पू उम्पू नहि मिललै या? अरे कुर्सी पकड़ि। मिलते नहीं क्या टेम्पू, हम प्यारे थोड़े आवे वाला छी से। अच्छा तब किया एते देर लगलै? अब देर लागि गेलै, टेम्पू वाला ओतऽ उतारि देलकै मेन रोड लग आ तब एलियै हन प्यारे। तब तक हमर माछ बनि कऽ ठंडा रहल छै और अहाँ कहलियै कि सरोजनी जी हमरा रोटिए खाइके यऽ, तऽ अहाँ लए रोटी बना रहल छी हम। देखियौ रोटी हम एहि दुआरे खाइ छियै आ भात से नीक हमरा रोटिए लागैया। किया? भात हम एते नहि खाइ छियै। किया मोटा जेबै से भात खा कऽ? आ रोटी खाइ छियै ने तऽ देह में फुर्ती रहै छै। अच्छा यौ, बहिन के, बहिन सबके हाल समाचार केना हे छै? दादा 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 सरोजिनी जी के, हाँ, अरे वाह। हाँ, तऽ और के बाइस्तो ने कनी अथी होइए। कथी होतै बजे, कथी होतै? अच्छा बहिन के छोड़ू, हाँ। कनिया के हाल समाचार बता दिअ। कनिया के? हाँ, कनिया के। कनिया के तऽ बढ़िया छै। अच्छा जी, बढ़िया छै। हाँ, हाँ, हाँ। ओ अहाँके जेना ये हाँ। तेना नहि छै हमरा कनिया के। कथी छै तऽ? ए एते के सज बुझ के रहबो न करै छै। बुझियो तऽ ओ अहाँ अहाँ तऽ ने देबै। ब्यूटीफुल जेते लागि रहल छै। आइ यौ, हम ब्यूटीफुल सब दिने से छियै, आइ लगै नहि छियै, बुझलहुँ? की कहू, हम हमरा भाई के छुट्टी दै नहि छलै, तो के छुट्टी एगो छलै आ ते हम मोन आबि गेलहुँ ससुराल। वएह तऽ जाइ छी तऽ एक बेर सालो सालो भर तक भूलि जाइ छी, लेकिन बताइयो अबैत रहै छी जे अहाँ ना तऽ नीक हाँ। लागैत रहै छै। ए हमरो बड नीक हम तऽ लागै। कहै छी कि आब 4 दिन हमरे घर पर रहब। रहैये ने तऽ एलहुँ हम। ओनाहि तो बिहार के साला साहब नहीं है ना? अखन नहि छी साला साहब। ए तब तऽ और मजा आबि जेतै। जा। अहाँ तऽ देखते साथ मन होइया एकदम साथे सुतबो करती। खेला कर कह ना, साथे रहैया। आब साला साहब नहि छै तऽ की की हेतै? अच्छा जी, नहि छै तै से की साथे नहि रह दे। चलू कल हटू, आ तऽ बैठू, खाना हम सबसे पहिले निकाले। आ खाना तऽ खेबे करबै, ओहि ला की छै? कनि नहि। गप्पो सप्पो करनाइ कते दिन पहिले तऽ गप्पो करबै कि नहि करबै? अरे सबसे पहिले अहाँ खाना टेस्ट कऽ के देखू ने, केहन बनल छै मछली, नहि बनल छै। ए अहाँ तऽ बढ़िआँ बनेने हेबै, एकदम ब्यूटीफुल जेते बनेबै, जेनाहिते सुन्दर छियै तेनाहिते हर चीज अहाँ मगर सुन्दर से बनबै छी। अच्छा, सही में? सही में कहै छी, और की। अच्छा एगो बात कहू? हाँ बोलू ना। अहाँ गाँव के ने हाँ। आ छोरा मगर बड ये अति सता। हाँ। तते शैतानिया से लेके कनिए गो छलै से रास्ता में देखली सिगरेट पिए। गे माय, गे माय, पता नहीं ओहन ओहन धिया पुता के गार्जियन सब की करते रहे, बाल बच्चा पर ध्यान नहीं दै छै की? आ से बड़ एकदम सिगरेट में के घीच रहल ये अपन। बुझियो मूछो नहि आयल छै, मूछ के पन्नियो नहि छै। बुझियो यौ के तो तेहन ये अथी से खाय हमरा छोड़। तऽ बैठ के एहि सबमे हाथ धो छलै डेग सबमे। अरे बच कर रहे के चाहिए, जब कहीं जाए केहन तो अथी छै? ध्यान दियल करू। चलू चुपचाप पहले खाना खाओ। ए फूफा, ए कहाँ छ? ए रे, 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 रे। की फूफा, कोनो तरह के दिक्कत होइ छै हौ? बक्सावा नहि तजे दिक्कत हेतै, तू की करबी रे? अरे अरे तोरी के नहि तले ए फूफा, अरे तोरी के यौ फूफा बाबा, के तऽ याद हाथ चाली संस्कार पर तऽ केहन छै? पाहुन। की भौजी? अहाँ हिनका केना जनै छियै? इहे ने हमरा मिलल छलै रास्ता मे। की भौजी? ओ, की कहू? होशियार यऽ चूल्ही मे। चुप रहो। यानी कि अहीं मिलल छलै पाहुन के नै? हाँ, हमरा फूफा से बहुत बढ़िया जान पहचान भऽ गेलै। अच्छा। की फूफा, अरे कोनो तरह के तोरा- दिक्कत हेतौ तोरा फूफा तऽ हमरा कहल यौ, कर। सुनू। अरे पाहुन पर अंगना में आयल है, कनी अंगना से जाओ, अखन खाना पीना खेथिन, आराम करथिन, ओना तो राति भऽ गेल छै, अहाँ जाओ ओतऽ से। हे जेबे करबै, जेबे करबै, फूफा के खाय ला ताय ला दियौ। की फूफा, झूठ कहै छियै? कनि सरिया के तू बैस ने रे। बैस ने। तुरिया नहि ने छियौ से साथे तू बैसल छी। बात एहन छै फूफा, तू तऽ हमरे हेते टाटा दै छै चाची। एतबे गो छै तैया के छियौ। आ तैया फूफा, बैस बैस बैस। गर्दन छोड़ि कऽ बात कर तू। बैस। तोरा एहन के ने बहुते देखै छी टका के, तू हमरा लग नहि करना अथी। अयो फूफा, खिसिया गेलियै? केना ने हम खिसिया जेबै? नहि कहू तऽ हम चलि जाउ, चलि जाउ। हाँ हाँ, चल जाओ, अहाँ चल जाओ। अते ने पाहुन, देखिए ना। भौजियो जे है ना बड़ा मजाक हमरा से करै छै। देखिए ना मछली कते सुंदर बनल है, देखिए ना। ए बाप रे, खाय में तऽ मुँह एकदम बढ़िया लगतै। चलू बैठू चुपचाप, पहिले खाओ। बाप रे, एकदम गमकै छै के एकदम वही सेंट के तरह जेतै गमकै। सेंट के तरह केना ने गमकतै फूफा, केना ने गमकतै? की भौजी, बेसी माछ बनेलहुँ की? आँय? अगर बेसी बनेलियै तऽ लाउ ने माछ रोटी खा लै चुप छी। रहू अहाँ, चुप रहू। ए, की भौजी, छै बेसी के? यो जाओ न, पाहुन पर के खाय दियौ न, जाओ न। दिल यहाँ। तोरी भला के नहि तऽ यहाँ सबके बड़ा दिक्कत भऽ जाइए हम आबि जाइ छी तऽ। लिअ, रहू अहाँ, अहीं सब रहू, अहीं सब रहू। जाहि काज से आयल छलियै ओ काज भऽ गेलै, मोबाइल हाथ लागि गेलै। आब जाइ छियै, एना करै छियै, कतहु जाके बेच दै छियै। हँ, बेच दै छियै। दारूके दाम आ गाँजाके दाम तऽ आइ आबि जेतै। अरे 40,000 के फोन छै, 40,000 के। आहा, नहियो नहियो करमो जोड़ल रहतै तऽ सारके 20,000 देबे करतै। नौकरी नौकरी चिचियाइत रहैया आ नौकरी जखन भऽ जाइ छै तखन बुझाइ छै आँय, बाल बच्चाके मुँह देखनाइ मुश्किल भऽ जाइया। की हो गार्ड चचा, बड़ा दिन पर एला हो। बौआ रे। हे गोर लगै छै, गोर लगै छै। आहा, खूब आनंद रह, खूब खुश रह, खूब खुश रह। की हाल चाल छौ? आहा, बढ़िया छै, बढ़िया छै। कहलियै हाँ। बड़ा दिन पर आइ एला हन गाँव। अरे की करबै, की करबै, रेलवे के नौकरी जे छै ने, हाँ हाँ, ओना तऽ बड़ सुन्दर छै, लेकिन की कहियौ बौआ, आन दिन तऽ बड्ड आराम रहै छै, लेकिन जखन पाबनि तिहार अबै छै हाँ तऽ बुझी एको रत्ती जे छै कोनो स्टाफके फुर्सत नहि। ओ। आ की कहियौ बौआ, छठि पाबनि जे छलै ने, हाँ तऽ ताहिमे सरकार सब स्पेशल ट्रेन चला देलकै। अच्छा। आ ताहिमे हमरा ड्यूटी दऽ देलक। ओ। छठिमे कहाँ एलियै गाम? नहि आयल छल ते तऽ नहि देखलियै, घाट पर नहि देखले छलियै। आ कहलियै बौआ तू एहिठाम किया छै? हँ, बथानी पर थोड़े देर रहबै हाँ आ फेर चलि जेबै घर। अच्छा। ओने तऽ आबै छै कनि। नहि नहि, ठंडा के घुमै समय फिरै लए। छै, घर में रहल कर ने बथानी पर ठंडा ठंडा लागि जात। आ, तऽ कहलियै चचा, हाँ हमरो तऽ ट्रेन में कहियो घुमा दे है। से आ ट्रेन कथी छै, तू एबे तखन ने, जाहि ट्रेन पर कहबे ने ताहि ट्रेन पर। अरे गार्डे छियै, हँ, तऽ कोनो ट्रेन पर बैसा देबै गार्ड के, कहबै हँ जे ई हमर भतीजा छै, घुमा देतौ। ई बड़का टा बैग लऽ कऽ जाइ छै, बैग में कथी सब लऽ कऽ जाइ छै? अरे अरे बैग तक नहि रखो। अरे एते दिन पर घर जाइ छियै ने, देख फेर देखी देखी देखी, जेबीमे हाथ दै छियै, जेबीमे हाथ दै छियै। मजाक करै छियै। अरे तोरा तऽ चिन्है छियौ, तू एहिना मजाक करैत रहै छै, हमरो संगे मजाक कऽ रहल छै। आओर सब नीके छै ने? बढ़िया। बैसा ने, बैसा ने, एगो काज छलै तोरा से। काज छलै? तू तऽ पाइ ताइ कमा के एले हेबह। कहलियै कि हाँ एगो मोबाइल बेच रहल छियै, लेबह? मोबाइल? हँ हँ। तोरा मोबाइल कतऽ से ने? देखै छह कि नवका मोबाइल है। देखियौ। देख देखै छह। मोबाइल तऽ बड़ सुन्दर छौ रे, धमगर मोबाइल बुझाइ छौ। आँय? हँ, धमगर मोबाइल नहि रहतै तऽ ए कोनो लोकल मोबाइल हमसब चलबै? हम नहि लोकल मोबाइल चलबै छी। की कहिया काका, ई मोबाइल एलो कतऽसँ तोरा? कतऽसँ? अरे हम्मा हे काका। अच्छा, तोरे छौ? हँ, हमरे। कहलियै काका, की बतैया तोरा, एक दिना इएह मोबाइल खातिर मैं ने केना ने हम करे लगलियै, तेना ने करे लगलियै, काने खींचे लगलियै। कहलियै फसरी लगा दो, नहि मोबाइल खरीदबी तऽ। तब जाके हमर माय भैंसी बेच के आ 40,000 के मोबाइल खरीदलक। देखा देखा, जबरदस्ती खरीदा लेलियै। तऽ आब सोचै छियै कि मोबाइल जे राखबै तऽ मोबाइलमे हर हमेशा बिजी जे रहबै, तहन तऽ पढ़ाइ लिखाइ सबटा चौपट भऽ जेतै चाचा। की आ से जखन मायके कानि कऽ कहलही मोबाइल कीन दे, तखन नहि ओ सोचलही? देखा देखौसी में लोक सबके देखिए ने, बाहर परदेश से जाके आबै छलै तऽ बड़का बड़का मोबाइल चलबैत। हाँ। तऽ हमरो शौख लागि गेल फ्री फायर खेलैके। तब जाके कहलियै तऽ कहलकै ठीक है। महींस बेच कऽ तोरा मोबाइल कीन देलकौ। तऽ आब सोचै छियै कि बेच देबै। अगर बेच देबै तऽ ठीक रहब, पढ़ाइयो लिखाइमे मन लागत, आ मोबाइल रहत तऽ सबटा सारे व्यस्त भऽ जायत, पढ़ाइ लिखाइ चौपट भऽ से जायत। तऽ भऽ जेतौ, से हाँ। तऽ भऽ जेतौ। मोबाइल के आदत बौआ जे विद्यार्थी के लागि तऽ गेलै। कहलियै ले ने, जा ले ने, मोबाइल बेचै छियै, 40,000 के मोबाइल छै। से तऽ छै। 30 35 हजार 40,000। तू अपन आदमी छै, 10,000 तोरा छूटे दऽ दै छै। बेसी दिन नहि भेलै, 15 दिन भेलै मोबाइलके खरीदला, बेसी दिन नहि भेलै। हम तोरा झूठे कहबह? देख के तोरे शपथ हे, ए 10,000 छोड़ि के 30,000 मे। बेचबिही तू? हँ, 30,000 मे बेच देबै, 30,000 मे। बाप रे बाप, मोबाइल तऽ जे छै ठीके 35-40 हजार के छै, लेकिन एतेमे थोड़े किनबै। आ कहलियौ की बौआ, राख मोबाइल राख। की भेला? अरे एते पाइ हमरा लग नहि छौ। अरे हटाबा ना, 15,000 ले ना। देखी, सुन ना, धरऽ सुन ना। सुन ना। आय। दरमाहा हमरा भेटलै नहि, बुझलिही? दोसर सब कर्ज पैंचा लऽ कऽ आब कहलियै घर जाइ छै तऽ गोरेसँ जे एकटा स्टाफसँ लऽ लेलियै। तऽ एहि मोबाइलके जे छै ने बौआ रे, हम बेसीसँ बेसी जे छै ने 5,000 टका देबो। 5,000? हाँ, 5,000 देबो। अरे तोरी बहिनी, ओने तो मुसीबत के घर छै। ई मोबाइल साला के जब तक हमरा पास रहते तब तक और जान के कबाहिते रहते। हाँ चल भाई, जएह आबै है सएह लऽ कऽ अपन बेच के हटा दै छी। लबा लबा, 5,000 देबहक तऽ लबा लबा। आब की करबै, घाटा सहै पड़तै। 35,000 रुपैआ, आब 40,000 के देखिए मोबाइल 35,000। हम कहलियौ 5,000 तऽ दै छियौ 5,000 रुपैआ, बुझली ना? लबा ना, के के नहि राखने छह पैसा? दै छियौ, दै छियौ। एना लबा। किया करै छै? ई कथी लऽ जाइ छै हे देख हे देख हे बाप रे ई सब थोड़े देखबै छै जल्दी दे ने पाइ तो पाइ सब दिन का लुचा रहिए पाइ गेल दे ने पाइ दै छियौ ना लबा ना लबा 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 केने गानै छाक तू मार गड्डी है हो आय काका यहाँ में से लाबा ना दू चारि अरे कहलियौ दू ना 4,000 बढ़ाइए के दऽ दे। अरे पैंचा लेलियै एक आदमी से ना घर पर जेबै कते देलह 5,000 देलियौ हन जा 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 जल जल्दी जा काकी खो देते तो जा जा लेकिन हे बौआ आय एकदम मोन लगा कऽ पढ़िया बुझली ना जा ना जा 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 जाइ जाइ छियौ जाइ छियौ जा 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 35,000 के मोबाइल 5,000 में लऽ लेली हे काका तू की बुझै छहक आय 40,000 के मोबाइल तोरा 5,000 में हम किया देलियै हम थोड़बे बुड़बक छियै आय अरे चोरी के मोबाइल छलै जा बढ़िया भेल 5,000 रुपैआ हाथ में चलि आयल बाप रे बाप 40,000 का हमर मोबाइल चोरी भऽ गेल बाप रे बाप बेकार एलहुँ हम सासुर बाप रे बाप कैसे कोनो फायदा ना भेल हमरा एला के बाप रे बाप 40,000 के मोबाइल हमर चोरी भऽ गेल बाप रे बाप यो पाहुन कतौ मिलबो नहि करै छै मोबाइल कहीं नहि छै सबतर देखलियै हम कतौ नहि छै मोबाइल लेकिन सबसे खोजलिए हाँ दोकदार में हाँ बाप रे बाप शौक से मोबाइल लेने चलू 40,000 के आइयो से अथी को भऽ गेल चोरी अहाँ एली तऽ डायरेक्ट ओतहि छलियै ओतऽ से घर गेबो निकलत तियो सबतर हम खोजलियै कतौ नहि अहाँके मोबाइल हम सही बात कहै छी अहाँ मोबाइल लऽ कऽ ओतऽ तक एलियै अहाँके साथे छल मोबाइल तऽ मोबाइल कहाँ जा सकैया हाँ जबकि अङ्गनामे कोइ आलो नहि छै मोबाइल का एक मिनट हाँ भैया दिया पाहुन अहाँके थोड़े देर बाद ओ जे आयल बाप रे छलै बाप चुना ललबा हाँ जकरा जाके रास्ता में मिलल छलै हँ ओ तऽ अङ्गनामे आयल छलै आ हुआ न हो अनजनुआ के जलमल कहीं भी यहाँ मोबाइल लेने होतै हाँ ओकर अतबे काममे रहै एन्नी ओन्नी घुमनाइ आ दोसरके सामान चोरनाइ लेकिन ओ सीधे मुँहसँ कहतै नहि सीधे मुँहसँ नहि कहैवला है खैर अहाँ शान्त रहू घबराउ नहि हम अखने पता लगाबै छियै कि ओ मोबाइल चोरेने छै कि नहि चोरेने छै अरे आय एते पैसा कतऽ से आनलिही कि ककरो घर में चोरी कैलही कि डाका डाललिही गई अपन गौआ के घर में नहीं डाका डालिए नहीं ककरो से चोरी के लिए तऽ अन गौआ के डाका डालिए बुझली अनगौआ के डाका हाँ। डालली तोरा नहीं पता हो मैं ई ले 5,000 रुपया तू चोरा के लखने लैहा लेकिन ई जखन पैसा- हमरा जरूरी पड़तै तखन तू हमरा खाली निकालि के दिहा लेकिन अनगौआ के जे डाका डालही तऽ ई पैसा कतऽ रखने रहे जे तू चोरा लेलही तोरा पता हो मैं एक गोटा के बुझलही हाँ एहि गाँव के जमिया छी ओकर मोबाइल चोरा के हाँ। 40,000 के मोबाइल चोरेलियै आ 5,000 में छाल के बेच देलियै रे टुनकी बा आँय? 40,000 के मोबाइल जे 5,000 में बेचली कम से कम जे छै से 10-20 हजार में बेचते रहे ई नहि 5,000 चलि एलै बहुते चलि एलै तोरा नहि पता छौ चोली के मोबाइल छलै ने बेची दे लागितियै तऽ पकड़ा जैतियै हम ताहि दुआरे दोसर के हाथे ट्रांसफर कऽ देलियै आब ओ अपन जानै छै। कनिको देर रखली तैयो पकड़ा गेली कियाकि सारा के सारा बात हम सुनि गेली आय बाहर निकलू अहाँ अहाँ ये हाँ ये चिकन मुहिया हम ये आय यहाँ सिखबै छी बेटा के कि दोसर के मोबाइल चुरा के ला बेच के पैसा हमरा दे ये चोर पट्टी वाली ये सुनो ये बाबू देखी आइयो ये भौजी माछ भात दियो मुंह में घो को दियो गेल सारा पहुना से मजाक कर ले ना आ मोबाइल चोरा के लके चले ला सुनो अहाँ के अंगना कहाँ गेलै हमर बेटा तऽ हमरा घरे में छै कहाँ कतौ निकललै केना अहाँ बात करै छियै ये चोरा पट्टी वाली चिकन चिकन बात हमरा नहीं बाजू हमरा नहीं बाजू कह देली पूरा बात अपना कान से हम सुनली हन की? कान से कथी छुलिए कथी छुलिए कहाँ है है गे मैं ई कथी अहाँ करै छियै हमर पहुनमा के मोबाइल जे बेचल कहियो 5,000 में 5,000 में हमर पहुना के मोबाइल बेचल कहियो कहाँ से ई मुँह अहाँ से के गेलै से नहि पहुना जाइ के? आय बुझक सबटा बात सुनि गेलै अब तऽ भंडा फूटि गेलै ये की करू भंडा के तोहर अंडा फड़बो केकरा से मोबाइल ले बेचली केकरा हाथ से मोबाइल बेचली कुत्ता कहे के हैं कुत्ता के जलमा बात तऽ केकरा हाथे मोबाइल बेच देलही देख तऽ केरा हे झूठे मौगी बाजे झूठ बोल हाय, बाबू, झूठ मारू झूठ बोले। हमरा बेटा के बाजू अहाँ हाय, आय, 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 कतऽ आय, बेचली आय, आय, मोबाइल? उखड़ि जेतै कतऽ बेचलियै मोबाइल ठंडी के महीना छै कान उखड़ि जेतै बाजऽ दियौ यौ। बजबै कि नहि बजबै बजबै कि नहि बजबै छी गे मैं आगे मैं रे चुप। की गार्ड गार्ड जी कहि के गार्ड चाचा के हाथे गार्ड चाचा के हाथे हाँ जे रेलवे स्टेशन पर नहीं रहैया गार्ड चाचा हाँ ओकरे हाथे बेचलिए गई मिया, गई मिया, ओइ बुढ़वा के हाथ मोबाइल बेच देलियै। हाँ। आ ये तुरंत चुरा तुरंत बेच देलियै ना। तनिको लाज नहि होय। आ ई चिकन मुहिया मिया केहन है? इएह धंधा सिखबै छै बेटा के। हाथ जोड़ै कहियो ई नहि हुए कि अहीं के बेच के खा जाय। कनिया, अहीं के बेच के खा जेती हन हे, धिया एना पुता। हाथ जोड़ै छी, टोला मोहल्ला सुनते तऽ की कहते जे ककरा ओकरा अंगना में की हल्ला होइ छै। चुप रहू। एना करू। चलू ओकरा। चलू ओकरा ओतऽ, हम जे छै से अखनी हम बताबै चलू, हमर मोबाइल दिअ। छी। बुढ़वा केहन है, छै? बेच देलियै आब दोसर। आइ 40,000 के मोबाइल केना बेच पाँच देलियै। हजार में लेलकै? चलू चलू कनिया, कहै छी। खसुआ कहीं गेलै तहन। अहाँ तऽ हो हल्ला किया केने छी? किया केने छी हो हल्ला? केना नहि हो हल्ला करबै? हिनका एको रत्ती लाज शरम नहि भेलनि? आँय, 40,000 के मोबाइल आ 5,000 में धिया पुता जानि कऽ ठेक लेलखिन। 5,000 के मोबाइल रहै जे 5,000 में लऽ लेलखिन। आहा, 5,000 में लऽ ले, जेना किनलहा मोबाइल छलै, किनलहा मोबाइल तऽ छलै। किनलहा नहि रहै तऽ कथी रहै? चोरी के माल रहै है की? तऽ चोरी के माल नहि छलै। कथी चोरी? है है, तोरा की जाने गेला से चोरी के माल छलै? तू की जाने गेला? हाय। तोरा या हमरा न हमरा माथ पर जे छै ने बुद्धू नहि लिखल छै, बुद्धू नहि लिखल छै। आँय, ए 40,000 के मोबाइल आ 5,000 में जे हमरा से बेचली, की बुझलियै? आँय, आ कि ठगि लेबै हम? हमहूँ बुझै चुप छलियै, रहत। हमहूँ बुझै छलियै चोरी के मोबाइल छै। ए हे, चुप रहत, चुप रहत। ई लौथ अपन 5,000 रुपया आ मोबाइल लाओत। तैयो चोरी मोबाइल लाबत, है, अपन है, पैसा है। पकड़त। दाहक ने 5,000 तोरा दे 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 दे। मोबाइल लाबत। हमर पाहुन के मोबाइल है के आय? है, पाहुन के रहा, ककरो रहा है। चोरी के मोबाइल राखि कऽ हम फँसितहुँ? है, हम किनलियै 5,000 में आ ओकरा 10,000 में हम बेच देलियै। बेच देलहक? माय गे। है, तो दोसर के मोबाइल तो बेच देबहक, दोसर के मोबाइल बेच देबहक। रे सवारे, तोहूँ तऽ दोसरे के मोबाइल बेचलही ने हमरा हाथसँ? आँय? है, तो तोरा पैसा दे, हमरा मोबाइल दे। गेदैया गेदैया के पाहुन के मोबाइल छलै हन गे, आ केना के 40,000 के मोबाइल 10,000 ने बेच लेलकै? आ के एहन रहै कि बुढ़बा से 4 दिना मोबाइल खरीद लेलकै? हम मोबाइल खरीद लेलियै हन 10,000 में, देखियौ ने। पाहुन हाँ, सरोजिनी जी। ई तऽ उएह छै। अरो बहिन, इहे बुढ़वा से हम मोबाइल लेने छियै। ये सरोजिनी, इहे बुढ़वा से हम खरीदलियै मोबाइल 10,000 में। के दाय, के दाय, एहा बुढ़वा से अहाँ मोबाइल खरीदलियै ना? हट दैया, हट तो। केहन छथिन, कनिको लाज शरम नहि होइ है? आँय, जेकरे मोबाइल तेकरे हाथ फेर से 10,000 में बेच देलखिन। आँय, कनिको लाज शरम भेलन कि नहि? ए, अहाँ जे हमरा पर बजै छी से मोबाइल हम चोरेने छलियै? हम चोरेने छलियै मोबाइल? ई चोरेलकै, ई हमरा हाथसँ बेचलकै 5,000 में, तऽ हमर पूँजी फसल छल, तऽ चोरीके मोबाइलके हम घरमे रखितहुँ? तऽ हमहूँ अपन 10,000 में बेच कऽ आ अपन पूँजी निकालि लेलहुँ। के दैया, के दैया, हिनका हम की कहियन? अरे, सबसे बड़का गोबर गणेश तऽ ई है। केहन छी अहाँ? कनिको दिमाग यऽ कि नहि यऽ? अपने मोबाइल के दोबारा से खरीद लो 10,000 में। आँय, कनिको अहाँके समझ नहि छल कि 40,000 के मोबाइल 10,000 में केना लऽ रहल छियै? एहने मोबाइल देखलियै तऽ हमरो छलै, ते हम खरीद लेलियै। चिन्हा नहि गेल भेल अहाँके? आँय, कि अहींके मोबाइल है ई? देखू देखू भौजी, देखू। कनिको सोचबाक चाही कि 40,000 के मोबाइल हमरा 10,000 में के दऽ देतै? कहलहुँ, अहाँके मोबाइलो मिल गेल, एकर पाइयो मिल गेलै, आ हमरा कथी मिललै? आँय, अहें सब कहू। अहाँके? हाँ। अरे, अहाँके तऽ लात जुता है, मिलत। है, है, लात जुता मिलत। कनि आ ना, कथी लए मारै छी? जा, ए जा, खसो। बाप रे बाप। हमरा? एहिके बाद हम ससुराल नहि आयब, जाउ अहाँ घर। अच्छा, नहीं आब, जाउ। हाँ, जाउ। कथी कहै छी? अथी कहै छी, देखलियै दर्शक बंधु? हैं, देखलियै दर्शक बंधु? एलू सौ सबके ससुराल, मछली खायब आ रोटी खायब आ दारू सब पी के पार्टी मनायब, आ की भेल से मोबाइले बैठ हमर चोरी कऽ लेने छलै। हमरे मोबाइल छलै आ हमरे हाथे बेच देलकै। ओ सब मोबाइल राखै छी तऽ सम्हारि के राखू, नहि तऽ ओनाहिते हाल हैत अहूँ सबके।